हमरे जगह मुंह लगैया ने गा बौआ गो हमरे जगह मुंह लगैया ना। अहाँ के बेटी है त अहाँ के जिगा नहीं लगते, कथी पड़ोसिया जिगा लगता है? नहीं। बात तो जे करे है लू कनी पकड़ू। कनी मनी अहाँ हो जगह लगना चाहिए ने मुंह। बेटी बाप दिसन जाए तो बहुते भागशाली होए है, था है कि नहीं? ये ले देखे भागशाली। मुई तो देल के। हाँ, तो की भेलै? कहवा है? ई तो हमर कपड़ा के नाश करके रख दे है, भर दिन मुतते रहे मुतते रहे। अरे तेरी बुझी गा देखै छी एकर नानी केहन बलिया बना के देलकै। चांद छै, सूरज छै, हीरा मोती छै, जवाहर छै, एवरी दाबी देलै बलिया रिया। हाँ, एम ने एम किए देलके। अब बुझी गा गेल छलियै ना तब छेले पैसा मतार के ओहा गेलियै। तो ओकरा ले पैसा उठल छले कतऽ कहाँ से। त हमरा कथी कहलकै, बुच्ची के लागी ले बल्ला तल्ला बना दै छौ चल। भौजाई से नु कहा क अरे अहाँके भौजी साँचे या या अहाँ गुड़ारैत रहैया के मैं भौजाई के त बाते छोड़ दे तो ओकरा से नुका के देलकै ना गोटा गौ। हाँ, नानी देला ना ई सब। हाँ, नानी देलकै, नानी नानी दे का कानी कटा लेलकै की ना बुआ? देखे हमर बेटा घड़ी पहनते बुझा घड़ी पकड़े। हाँ, त नमहर दे घड़ी भी, लेकिन एकटा बात की छै? कथी? आ नमहर जे ते बियाह करल पड़ते ते 10 लाख लागत। गो बाउ गो, अते सुंदर हम अते बेटी कैला जन्मेने छै, उहे दहेज दै रे। दहेज जन्मला से नहीं जे पैसा लेबे कर जे केनो बेटी रह। हाँ गे बेटी, हमर बेटी वैसे निक लवे मैरिज क लेत। हाँ। बक, लव मैरिज मारबो देबो दांत ये अखनी आल लगाइए। यौ मोहन चाले ने भागते उगते ने त? इहा लव मैरिज करते ने हमर बेटी त अपने जात जने करते तब दहेजो ने लगत। जब ले जाता पैसा जे मांगे तब फिर अपने मने मांगता है तो कभी लव मैरिज केला कर ली, वैसे नहीं करे, अरेंज मैरिज करती। अरेंज मैरिज की ऐसी? उ मांग चांग के बियाह होए ना, घर देखा देखी कर के, हाँ, हाँ। से होई छे अरेंज मैरिज। घर देखा देखी करबे, सब दिन सब मिलान करबे, ओय समझ का घोड़की पर चढ़बे, दहेज में टका नहीं गो पैसा बेटा। नहीं देबे न गो। अरे नहीं कर रामलाल देख नहीं कानू बेटी ने जन्मली दुनूटा बैठ रहै छी, सब काम छोड़ि देने छी। हाँ ए एकरा ओते की लए ले छौ? ए, दादी गा, दादी गा, दादी सब गा। काम छोड़ि दै छी। हाँ एकटा बेटी ने जन्मेलकै है। अरे तोरी एना हमर बेटी हमर परान है। परान है, परान के ना नानियों के परान है। दुनूटा दादी के बैठ रहले रहै रहो। छी। जहिया से ई भेलै है एकोटा ई काम टहल सब छोड़ि देलकै आ कोनो से ए हमरा दिस की ताकै छियै? एना ताक त, एना ताक त। नहि ए, कानू, नहि तू कानू। चुपचाप सुतल रहबी तऽ नहि हेतौ? देख त केहन छै my बौआ के कना देलको न बेटा न न नहीं कानू, नहीं भाग कानू, के नहीं बेटिए कानू। है, बेटिए छौ तब तू लए के देतियौ। हे, तऽ बेटी छियै तऽ की? फेंक दी नाला मे। काम के करतौ? हम नौरी छौ तोहर नौकरनी। हाँ अरे नहीं करबी तऽ हम काम तऽ नहीं फेंक दिए। ले लै छै। बेटी जन्माबै मे कथी भीड़ नहि पड़ै छै? भीड़ नहि पड़ै छै, ओकरा मे खर्चा नहि हेतौ। ओकरा मे खर्चा नहि हेतौ। हाँ, तऽ खर्चा हेतै तऽ लोक की करतै? 20 लाख से कम हेतौ खर्चा? 20 लाख यार हाथ एकर मुँह में कर पचासो देतै। लाख करबै। आधा एकर मामा एकर एकटा देबे ने चीज देबे ने करै छै। ततबे ने आधा कर चीज बेटा मनी, एकर ततबे ने मामा कर। देतै। हाँ। दुनूटा बैठ रहै छै। जहिया से ई भेलै सब काम मे यौ बच्चा बौआ के देखले कनाइए के छोड़लक। जा और में जा के पिया देबै। हेतै। गे बेटी भेलै हमरा या तोरा जे छै से नजर किया लगै छौ? तऽ काम के काम किया ने करै छी दुनूटा? आ काम नहि करै छै। हैं? एतै कतऽसँ, एतै कतऽसँ काम जे नहि एतै करै छी? कतऽसँ, एतै कतऽसँ? हैं? जब बेटिए नहि रहतै तऽ पुतोहु कतऽसँ हेतै? किया लै छै दुनूटा एना के? एकटा ई खेलौना लऽ एगो एगो ओहिसँ पेट भरतौ, ओहिसँ पेट अरे भरतौ तोरी। दुनूटा के। हैं? एकोटा कह टहल नहि दुख दै छै घर अङ्गनामे। हम खटैत खटैत मरि गेलहुँ। एगो एगो बाबू करैत रहै छै ओहि धिया छौड़ी पुता के। छै तऽ धिया पुता के हेगो हेगो नहि कहतै तऽ कथी कथी कहतै? ए, अनैया तऽ, अनैया, अनैया। या, तहिना मौगी आ तहिना तहु तहु जे भए गेलही तऽ ई राज काज केना हेतै? तऽ हम भगवान के की कहने रहियै? भगवान हमरा बेटिए दिअ कहने रहियै? कहने रहियै। ओकरामे खर्चा कते हेतै से मालूम छ? तऽ खर्चा कते हेतै तऽ 6 महीना जितिया अगर बार हे उपास अखनिए तोरा देह मे अथी आगि लगै छौ। गे मैं आगि लगतै ने? अभी हमर बेटी जवान होना भेल है, अभी तक खर्च के बात सोचे। हमर बेटी जवान हेतै ना तो डॉक्टर बनतै, डॉक्टर। हाँ, हाँ। डॉक्टर। अपना तऽ पढ़ि लिख कऽ बनले डॉक्टर आ बेटी के बनले। ई तऽ पढ़ाई पढ़ाई छोड़ि देलकै ताहि दुआरे नहि बनलै। हमर तऽ कपारे जरल छलै से हम 10 क्लास पास कर लिए, ई बकलल बा जने हमरा बियाह भऽ गेलै। हम ही कहलियो बियाह करे ला कि तोहर माय बाप कह देलको? हम तोहर बाप के तो कहने छलियै हम नहीं करबो, अभी करबो तो चटसिना धिया पुता और भऽ जेतै तऽ ओहो लागी हमर जिंदगी झंड भऽ जेतै। लग जहिया से भेलै तहिया से सब छोड़ि देलही आ दुनू टा बैठल रहै छी लए कऽ हे गो हे गो हे गो कथी ओहिसँ दिन तऽ गुजर की नहि करबै हेलीकॉप्टर चलेबै प्लेन चलेबै की करबै ओ अथी करना फुकै होइ छौ ई तते ने जेना पढ़ल है जेना हेलीकॉप्टर चले बुझै छौ प्लेन कते चले हमरा। हाँ बात कनी छजे वाला कह दे तब ने आब केहन बेटा बात के कहबै? पढ़े नहीं ने तब हम 10 क्लास पास करने छी 10 क्लास 10 क्लास हाँ। पास करना छै 10 10 क्लास क्लास जब पास केलकौ बाप हाँ तऽ कथी लए एलो एहिठिना करै लए इंजीनियर डॉक्टर ए ते सुपेरियर लड़का रहे ते ठिना नहीं करते कते कर नहीं से बात नहीं कहू हमरा लागे कि ना केहन आइए बीए करला सब आबै छलै हाँ हम आइए- हमनी नहि करै छलै से हमर कपार में छलै ई बकलेल बा ए, लेखन ए, हाँ। हमरा सामने मे तू ओकरा भीड़ नहि सकै छी केना एक अखनी नहि सकै छी, हमर घर वाला है, हम कुछो करि गलफार सकै हम छी। उदारि देबो कनि ठीक से रह जो तऽ छोड़ी कानै छौ जो ने लए कऽ बैठिया गे जो छौड़ियो कते कानै छै क्या नहि गेलियै छोड़ी बुझि गेल छै भाय जा काम रहै छै कि कम से कम काने के शुरू कए देलू बस हमरा लए कऽ बाप आ माय बैठल जो ने तहूँ जो तहूँ जो ने बैठिया जो ने जो ने हम लए लिहा बैठिया हम सबटा काम करबै भैंस माल अङ्गना घर गोबर करसी खेत पथार हम करबै जो ने आब दुनूटा बैठिह बाप रे बाप जन छोड़ी भेलै बड़ गे गे छोड़ी कन्नी मोनिया भए गेलै गे कनमुनिया भए गेलै देखी ना कोन ना कोन बीमारी भए गेलै कहै छै मुँह दऽ कऽ पोटाया अथी नाक दऽ कऽ खूने टा जाइ तऽ छै ले जो ने जो ने जो ने हॉस्पिटल जेबही तऽ पैसा ला ना पैसा के तऽ सलाह बा। हैं? कथी बजली यो हमर बेटी दिया कान मुंह दने खून जाइ है जा से आने बजू ऐसे ने कहलकै कनमुनिया भए गेलो से कहलकै कनमुनिया बीमारी अगर घर पछुआर में रहै छै देखो हमर बेटी कते नीक छै अहाँ जा से केना के बजू अहाँके ममत नहि लगे है देख यो तू देख ओहो देख ओहि सब पेट भरि जेतौ देखू जाओ देख ए जाओ लक्ष्मी पापा ला ई लक्ष्मी छी। हाँ, या रे लक्ष्मी छी। सुगवा की नीनिया या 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 सुगवा के निनिया ला जो चल काम करे ले, चल गे मम्मी खड़ा। यो हमर बेटी के केना केना चल गुंडा चल खेत चल नहीं, हम जो हमर चल बेटी खेत कहने चल जाओ। खेत चल गुंडा अरे दया दया नाम के चीज नहीं जो तब नहीं एकोटा है जो गए दीदी अरे कथी नहीं छै अरे अने सुन त तू हमरे गम हमरे सिखबै छी नहि गो, हमरे नहि गो। हमरे गम तू मोगी के बात में तू के रहै छी केटा मंदिर मंदिर गेली तब तऽ भेलौ उ कते अथी कबलाना छी छागर पाठी केला लड़ू तऽ कामे छोड़ि देबही कामे छोड़ि एकरा कामे ला हरदम मरैत रहै छै नहि गो, सर देखिए सामान ना। रहतै तब काम करबै की पप्पा के छोड़ नहि गो। यो न तऽ जामे कहिया ना तोहर ले कर आका बैठल रह जते काम करे लो यो बैठ ले पकड़ जल्दी पकड़ो अपना ए, चल चल बाड़ी चल। हम कतऽ जिया चल बाड़ी चल बाद में कतऽ यारे अर यो अहाँ खेला बुला के हम जाइ छी बाड़ी में चल की चल बाड़ी चल चल बाड़ी यारे अर पूरा पूरी जाइ छी ना ओकरा लए कऽ दुनू टा बैठल रहै छै आ गप करैत रहै छै खाली धकलबे करै छै जेना हम कोनो काम करबे ने करै छियै ओढ़निया नहीं तन लेने के खुरपी ले चल। चल बाड़िए में दे खुरपी चल खुरपी खुरपी चल बाड़ी गे, बाड़िए में छै चल अरे एना सुन जबी ने काम करेला हैं धिया पुता का उ जाल लए कऽ बैठल रहै छै तोहूँ आबै छी बैठ रहै छी हैं चल तहूँ चल चल ने बाड़ी हमरा मुँह से हमरा मुँह नहि कहिया देखै छी। मरतै भगवान हो कहिया मरतै ई जे हमर कहिया और नीक बात कहा अंगना घरमे काम कर ले दुनू टा हाथ उठेने रहै छै कहिया ई मरि जेतै जे हम ओहि चिलकाके लए कऽ जब बैठल रहबै किछो नहि कहत बैठनाइएसँ कमाइ हेतै आ पेट भरतै दिन कर्जासँ बोथल छी हम घरमे।